श्रीमान ई मिथिला छियै। परमेश्वर के कृपा से जे अपने सब भोजन करे छी मिथिला के अपन माटी से उपजल अछि। एठाम के विभिन्न प्रकार के भोजन सब अछि जेना मिथिला के प्रसिद्ध बड़ी भात कही, मार भात, नून तेल भात, माछ भात, अमोट भात, चटनी भात, दूध भात जेना पटुआ साग, गेरहारी साग, अरिकंचक साग, ठरिया साग, बथुआ साग, केराव के साग इत्यादि छै। अगर चटनी के बात करी ते ओलक चटनी, आमक चटनी, घेरा के चटनी, भाटा के चटनी, कदीमा चटनी, अल्लू के चटनी, तिलक चटनी, तीसी के चटनी इत्यादि छै। जेना की एठाम के कुम्हरौरी, मुरौरी, आमक अचार, कुच्चा पान, मखान अहाँ के ने बुझल अछि। मिथिला के जेहेन मिठगर बोली छै तेहेन सुंदर एतुका खान-पान सब छै जकरा चर्चा देश-विदेश में ने होय छै। त हां कनी अहाँ अपने से समझा दियो ते हिनका सब के। हाँ त सुनू, मिथिला के प्रसिद्ध भोजन के बात करी त अनगिनत अछि, लेकिन किछ किछ जे देश विदेश तक विख्यात अछि ओहि के विषय पर हम कहै छी। हाँ हाँ कहियो कहियो हमरो बहुत मोन अय सुनऽ के। हे यौ अहाँ बीच में नहि टपकू, हमरा कहऽ दिअ। मिथिला में माछक त बाते अलग छै। अपना पोखरि के रोहु माछ, ओहो पूछू नहि की सुंदर स्वाद रहैत अछि। रंग बिरंगक माछ जेना इच्चा, मारा, सिंगही, मांगुर, बुआरी आदि सब एहि सब माछ के अपूर्व स्वाद अछि। ई माछ सब अपन मिथिला में बहै वाला नदी सबहक उपज अछि। हाँ हाँ जहिना माछक स्वाद आ तहिना एतुका तरुआ के स्वाद। सबहक स्वाद जेना तिलकोरक तरुआ, कन्ना पात के तरुआ, सीमक पत्ता के तरुआ, कदीमा फूल के तरुआ, ओलक तरुआ, अल्लू के तरुआ, बैगन के तरुआ ई सब जे छै से खाय में कते नीक लागत से अहाँ के की। हे यौ आब छोड़ू छोड़ू बेसी नहि कहू, आब मोन भऽ गेल भोज खाय के। हे हम आबि गेलहुँ खेतसँ आ सुनू अहाँ सब जे किछु कहि देलियै ये से हमर मनपसंद जे अइ चूड़ा दही जखन एकर भोज होइ छै तखन की कहू अहाँके एह एह मन गदगद भऽ जाइया। यौ बरियाती में माउस कतेक सुंदर होइ छै अपना ओहिठुमका, बाप रे बा एक एक गोटा जे छथिन से एक एक किलो के घीच दै छथिन आ ताहि पर से रसगुल्ला एह 25-25 टा के घीच दै छथिन, ताहि पर से मालदह आम। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी रोजगार के जिक्र करैत पकोड़ा के नाम की लेलथि। सड़क से लऽ कऽ सांसद तक सब दिस पकोड़ा प्रकरण चर्चा में आबि गेल। अब एहि बयान के लऽ कियो तज करै छथि तऽ कियो आलोचना, कियो समर्थक में ठाढ़ छथि तऽ कियो मुखालफत में। मुखालफत में कियो पकोड़ा के दुकान नहि लगा लथि आ कियो पकोड़ा छनैत हाथो नहि जरा लथि। लेकिन एकटा बात कहै छी, सोशल मीडिया पर चलै वाला चटकारेदार चर्चा तमाम राजनीति और आलोचना के किना देल जाय तऽ ई सच्चाई से मुंह नहि मोड़ल जा सकैत अछि कि पकोड़ा वास्तव में देश के लगभग हर हिस्सा में बहुतों के रोजगार दऽ रहल अछि और बहुतों के परिवार के पेट भरि रहल अछि। लेकिन आइ हम अहाँ सबके पकोड़ा के भाई से परिचय करवा रहल छी। ओ असल में पकोड़े जकाँ देखाइत अछि, लेकिन ई मिथिला के तरुआ सब अछि। एकर बनेबाक विधि अलग अलग होइ छै और बहुत रास सब्जी से तरुआ बनैत अछि। एहि से पहिले हम अपने के मिथिला के खान पान के महत्वपूर्ण हिस्सा तरुआ से परिचय कराबी, ओहि से पहिले हम मिथिला के खान पान के बारे में एकटा लोकगीत बता दी। मिथिला में खान पान के संस्कृत में 3 चीज के भेनाइ बहुत जरूरी अछि। मिथिला के भोजन 3, कतली, कबकब और मीन। अतः कतली के मतलब केरा, कबकब के मतलब ओल या सूरन और मीन के मतलब माछ होय। लेकिन ई जे ओल अछि एकर तरि के तरुआ बना के खायल जाइत अछि। शायद अहाँ सबके आश्चर्य लगैत हैत, लेकिन मिथिला के भोजन भंडार के ई तऽ महज एक नमूना अछि। ओना अहाँ सब तऽ मिथिला में बहुत लोकगीत सुनने हेबै, लेकिन तरुआ के लऽ कऽ एकटा लोकगीत प्रसिद्ध छै, भिंडी भिनभिनाइत भिंडी के तरुआ, आगू आ न रै मुँह जरुआ, हमरा बिनु उदास अछि थारी, करगर तरुआ रसगर तरकारी। ई गीत के पूरा अर्थ तऽ हमरो नहि बुझल अइ, मतलब एते ध्यान राखू एहि गीत में भिंडी से लऽ कऽ काशी फल तक के तरुआ के जिक्र कयल जाइत अछि। ओना तरुआ तऽ तकरीबन सब सब्जी के बनते अछि, जेना आलू, बैगन, कोबी, लौकी, कुम्हर मतलब काशीफल, परवल, खम्हाउर, ओल मतलब सूरन, अरिकंच मतलब अरबी के पत्ता। लेकिन मिथिला में अतिथि के सत्कार में सबसँ महत्वपूर्ण तरुआ होइत अछि तिलकोर के। तिलकोर एकटा किस्म के कुदरू जकाँ फल के पत्ता होइ छै, जकर औषधीय गुण सेहो उपयोग कयल जाइ छै। मिथिला में तिलकोर आ बेल अहाँ सबके लगभग सबहक बाड़ी में भेट जायत। बहुतो लोकक के तऽ दावा छै कि तिलकोर और टाइप 1 डायबिटीज के इलाज के लेल रामबाण के काज आबै छै। बरहर मिथिला में तिलकोरे टा नहि, बाकियो तरकारी के तरुआ के बनाबऽ के विधि लगभग एके जकाँ छै। एहि लेल अमूमन बेसन या चाउर के आटा, जकरा अपना सब मिथिला में पिठार कहै छियै, के इस्तेमाल कयल जाइ छै। मिसाल के तौर पर आलू के तरुआ के बात करल जाय तऽ ओकरा पातर टुकड़ा में स्माइल्स के तरह काटि कऽ राखल जाइत ये, एना जेना कि चिप्स के लेल काटल जाइए। फेर बेसन फेट कऽ ओही में नमक हल्दी मिला देल जाइ छै। अगर मन हुए तऽ ओहिमे अहाँ कनि लालो मिर्च मिला दियौ। नमक अहाँ अपन स्वाद अनुसार ओहिमे डालि दियौ। फेर आलू के टुकड़ा के ओही बेसन में डुबो कऽ करकट तेल में तरऽ लेल डालि दियौ। हाँ, याद राखब, आँच कनि धीमी राखब, तरुआ नीकसँ पकै छै ओहिमे। एनाही बैगन आ तिलकोरो सबटा के तरुआ एके जकाँ तरल जाइ छै। तऽ की बुझलियै अहाँ सब? अहाँ सब अपने सब आगासँ जहिया अहाँ कोनो मैथिल दोस्त सब मिलब तऽ हुनकासँ तरुआ खायके फरमाइश अहाँ सब जरूर करब। ई जरूर याद राखब, तरुआ तरुआ होइ छै, पकोड़ा नहि। मिथिला के अपन भोजन सचार मिथिला के अपन भोजन संचार पर ई छोट सन परिचय अहाँ सबके केहन लागल, अहाँ सब कमेंट बॉक्स में जरूर जवाब दिअ आ चैनल के सब्सक्राइब जरूर करू। वीडियो नीक लागल तऽ लाइक कऽ देबै। जय मिथिला।